नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। हमरा अगल बगलमे दूटा बौआ अइ, दूटा बौआ एहि सेन्समे दूटा छात्रा छथि। हम हिनका छात्रा कहि कऽ मात्रे परिचय करब तऽ कनि कंजूसियाइ हैत। ईसभ साहित्यके एखन उज्ज्वलवान व्यक्ति छथि। हमरा सब लग एहि बगलमे अस्मिता ठाकुर रानी छथि आ एहि कात हेमा साह। संजोग कही जे ई अस्मिता मीट स्कूलमे पढ़ै छथि 9 कक्षामे आ एहि कात हेमा मीट कॉलेजमे पढ़ै छथि। लेकिन हिनकर एकटा विद्यार्थीके, हिनका दुनूके विद्यार्थीके मात्र छवि नहि, साहित्यिक छवि अछि। कविता, कथा ईसब लिखैत रहै छथि। तऽ आजुक आइ जनकपुरमे कथा गोष्ठी भेल छल, ओहि कथा गोष्ठीमे सहभागी रहथि तऽ हम हिनका दुनू गोटेके आमन्त्रित कऽ देलहुँ जे हिनका सब भीतर साहित्यिक प्रतिभा केना विकास भेलै। तऽ आजुक चर्चा मॉडल संवादमे एहिपर करब। सबसँ पहिने अस्मिता रानी ठाकुर, अहाँके बहुत बहुत स्वागत अछि। नमस्ते, धन्यवाद। केहन साहित्यिक गतिविधिमे केना जुड़ि गेली? चूँकि 9 कक्षामे, हम तऽ 1-2 वर्षसँ देख रहल छी अहाँके। ओना हम तऽ लॉकडाउनसँ एहिमे रही जुड़ल। जखन लॉकडाउन जे शुरू शुरूमे भेलै तऽ नहि मोबाइल रहै, नहि कोनो काम सब एना, तऽ मोन भेल कि किछु पहिले हम जेना गीत रैप सब सुनै छली तऽ हमरा जेना लागल कि हमहूँ लिख सकै छी। तऽ हम 1-2 बेर प्रयास कयली आओर हम सफल भऽ गेली। 1-2 बेर प्रयास केली, सफल भऽ गेली। केहन लिखै छी गीत सब? ओना हम गीत जेना सभ भाषामे हम लिखै छी। ओना हम रैप सेहो लिखै छी, जेना कथा कविता हम सभ लिखै छी। अच्छा, तऽ एकटा कविता सुना दियौ, तकर बाद आओर हेमा दी सेहो आयब। जी ठीक छै, एकटा सुना रहल छी। एकर शीर्षक रहल अछि आशीर्वाद। जे कहै छी, बौआ रे तो कनै छै किया, बौआ रे तो कनै छै किया तो इजोत करिहे, बौआ रे तो कनै छै किया तो इजोत करिहे, रातिक चन्द्रमा आ दिनक प्रकाशके स्रोत बनिहे, निर्णयक घड़ीमे तो सागर सन स्थिर रहिहे, निर्णयक घड़ीमे तो सागर सन स्थिर रहिहे, आवाज ने उठे चलित्र पर तो अग्नि सन पवित्र रहिहे, आ यदि आबे बात धर्म रक्षाके तऽ तो सबसँ बड़का धर्म मानवताके प्रमोद बनिहे, बौआ रे तो कनै छै किया तो इजोत करिहे, रातिक चन्द्रमा आ दिनक प्रकाशके स्रोत बनिहे। धन्यवाद। बाप रे, एते सुन्दर केना लिख लेलियै? की छै एकर अथी? आब लिखैत रहै छियै तऽ भऽ लिखा जाइ छै। ओहिना लिखा जाइ छै कि ओहिके लेल किछु अध्ययन वगैरह सेहो करै छियै? नहि, मेन तऽ साहित्यमे भाव होइ छै। जखन भाव उत्पन्न होइ छै तऽ अपने मने कलम चलऽ लगै छै। भाव होइ छै तऽ। अच्छा हेमा, अहाँके की केना अहाँ कलम चलबै छियै? हम शुरुआत केले रही 8 क्लासमे हम जहिया रही तऽ 2टा इंग्लिश पोएम लिखले रही। फर्स्ट एके क्लासमे पढ़ैत रही तऽ? 8। 8, अच्छा। हँ, मतलब फर्स्ट पोएम हम इंग्लिशमे लिखले छी। एहिना इंग्लिशमे कोनो एक्सरसाइजेमे रहै पोएम लिखऽके, तऽ ओ लॉकडाउनके बादवला टाइम रहै, तऽ एकटा फर्स्ट पोएम कोरोना पर लिखले रही, एकटा फ्रेंड टाइपके एनाहिते किछो दोसर शीर्षक पर। ताहिके बाद हम छोड़ि देलियै ई सब। फिर 10 क्लासके 6 महीनामे हमर कोर्स खतम भऽ गेल छल, तऽ 6 महीनाके बाद पढ़ी कम, एनी ओनी ज्यादा घूमे। एनी ओनी के अर्थ? एनी ओनी मतलब घूमते घूमते हमर दिन बीत जाय, एहि रूममे, घरेके एहि रूममे से ओहि रूममे, ओहि रूममे से ओहि रूममे, एना। तऽ हम कही एना दिन बीतल जाइ छै, ओहिना किछु लिख लिअ। तऽ ईसब सुनियै गीत सब, तऽ हम गीत सुनियै आ म्यूजिक उहे पर अपन म्यूजिक, मतलब म्यूजिक उहे पर गीतके बोल अपनमे लाइरिक्स अपन लिखऽ लगलै। तब एना कऽ एक बेर कहलियै कि कवितो ट्राई करी। एगो दूगो कवितो लिखऽ लगलियै ना। अच्छा, की सुनायब अहाँके? तकर बाद आओर फेर बेर बेर सुनब। की गीत सुनायब कि कविता सुनायब अहाँके? किछु अपने सुना लिखल। देबै। अच्छा जी, सुनाउ। एकटा गीत हम लिखले रही जे अखन के लड़की सबके देखैत रहै छै, ओकर चेंजेस, जे हम जेना हमरा सोचके हिसाबसँ जेहन लड़कीके रहऽके चाही ओहन नहि देखाइत रहै हमरा। आ कारण इहो छै, इहो सोचिकऽ हम बाहर घूमऽ नहि जाइ छी, किएकि नजर एहन चीजपर पड़ि जाइत रहै कि अपने लाज लागि जाय। तऽ एहिपर हम एकटा गीत लिखले रही कि पहिलक नारीके पहिरन रहै, पहिलक नारीके पहिरन रहै साड़ी, आब तऽ देखियौ आबके नारी चलैए जींस पैंट झाड़ी। आब तऽ देखियौ आबके नारी चलैए जींस पैंट झाड़ी। पहिलक नारी मुँह झपै छल, पहिलक नारी मुँह झपै छल, बड़का आगू घोघ तनै छल। आबके नारी बुझै नहि किछु, आबके नारी बुझै नहि किछु, चलै आधा देह उघारी। आब तऽ देखियौ आबके नारी चलैए जींस पैंट झाड़ी। आरो याद नहि छै। आरो याद नहि छै, चूँकि अपर झट हिनका सबके हम पकड़िए कऽ बुझू भाय बहिन सब छथि, हिनका सबके जे छै से दुनू गोटेके जे छै से सीता पैलेसमे कार्यक्रम छलै, कार्यक्रमसँ सीधे रौदेमे हिनका सब दुनूके लऽ एलहुँ हँ। आ एतेक सुन्दर ई ओहिठामसँ लिखब शुरू भऽ गेलै। ई सब 10 के लास्ट अंतिम अंतिम 13 से। अच्छा, परीक्षा बाकिए रहै तखने एसी परीक्षा, दुनिया जहान के सबके एसी के परीक्षा के चिंता रहे, हमरा नहीं रहे। अच्छा, किया एना किया? जे पलटैए लगे पढ़ले छी तऽ की पढ़। अच्छा, तऽ रिजल्टोमे ओ एलै छै, परीक्षो हॉलमे ओहने बुझायल कि की स्थिति छलै? नहि, परीक्षो हॉलमे सब क्वेश्चन हमरा अबिते रहै, तेहन सिम्पले छलै जेना लगै छलै, लेकिन रिजल्टमे कनि कम चलि आयल। अपेक्षा हिसाब कम। कते परसेंट आयल रहै? 3.54 जी पी आयल रहै। अच्छा। ओकर परसेंटेज 89 जते, 89% सब। मने ओहिसँ बेसी आबक चाहै छलैए। अच्छा, ओ परीक्षामे गड़बड़ा गेलै कि आब की भेलै, की भेलै? परीक्षामे लिखैत रहियै तऽ 2 दिन तऽ सेंटर लूजे रहै, इंग्लिश नेपाली दिन, ताहिके बाद कनि टाइटो भऽ गेल आ लूज रहै तऽ विद्यार्थी सब हल्ला करै ने, तऽ हल्लामे हमर दिमाग काम नहि करै छलै। दिमाग काम नहि केलक। जेना सोशलके एग्जाममे अपने मोनसँ लिखऽ पड़ै छै। सोशल हम आइ तक कहियो पढ़ि कऽ नहि लिखले छी। अच्छा। होमवर्को सब सर पुछथिन तऽ कहियै हँ बना लेले छी, सर हमर कॉपी नहि चेक करै छथिन। अच्छा। नहि चेक करै छलखिन हँ तऽ हम अपनेसँ सरके झूठो बाजि दै छलियै कि कॉपी बनेले छी, लेकिन नहि बनेले रहै छलै। मने सोशलसँ कनि डर होइ छलै आओर विषय ठीक छलै? सोशलसँ डर नहि, सोशल लगै छलै कि नहियो पढ़बै तऽ पूरा मार्क चलि आबै छलै। बिना पढ़लेमे सोशलमे 75मे 71 72 मार्क चलि आबै छलै। अच्छा, 71 72 चलि अबै छलै। ओ तऽ बहुते खास कऽ बोर्डिंग इसकुल सबमे पढ़ऽवला बच्चा सबके तऽ बड़ा ओ भारी लगैत रहै छै। नेपाली सोशल ई सब तऽ भारी लगैत रहै छै, अहाँके किया नहि लगै छल? साइंस इंग्लिश ई सब ओकरा सबके आसान बुझाइत रहै छै। आसान बुझाइत रहै छै, लेकिन हमरा लागि सबसँ आसान इंग्लिश, नेपाली आ सोशल, किएक तऽ आ मैथ, एहि चारूमे पढ़ऽ नहि पड़ै छै। आ साइंसमे? साइंस ठीके छै, लेकिन साइंसमे पढ़बै तब हमरा एतै, आ इंग्लिश नेपाली सोशल ई दुनूमे हम कहियो कहियो आइ तक पढ़ले नहि छै। मतलब बिना पढ़लेमे हम जे इंग्लिशके ओ सब ग्रामर सब होइ छै सेकर रूल सब कनि 8 तक जे पढ़ेले छै सेहे आइ तक ओही रूलपर चलि रहल छै। आइ तकके इंग्लिश चेंज किछु होइबे नहि केलै, तऽ नया किछो पढ़े नहि पड़लै। आ नेपालियोके रूल होइ छै, आ सोशल तऽ सोशल अपने समाजेके बात छै, तऽ ओ लिख लै छलियै अपनेसँ। लिख। अस्मिता, एकटा आओर कविता अहाँसँ सुनी, तकर बाद अहाँ सङ्गे आओर बात करब। जी, किएक नहि। हमर ई कविताके जखन सुनाबऽ जा रहल छी तकर शीर्षक अछि अछोप सोच। ओना ई हमर रैप अछि, लेकिन हम एकरा कवितामे सेहो कन्वर्ट केने छी। जे कहै छी, समाज अपन देखू केहन सोचमे भटकल यऽ, समाज अपन देखू केहन सोचमे भटकल यऽ, अपन धर्म कहैए श्रेष्ठ किन्तु अछोप सोचमे अटकल यऽ। मानली कि हेतै धर्मसँ श्रेष्ठ किन्तु कर्मसँ अछोप, जेहे नहि सेहे रिवाज बना कऽ समसामयिक घटनाके कहने यऽ देव प्रकोप, तबो नहि बुझली नागरिक समाज सोचसँ अछि अछोप। धर्मके लड़ाइमे कर्म बिसरल, सहयोगके बेरमे मर्म बिसरल, बदलू अपन सोच कोनो धर्म नहि होइत अछि अछोप। दुनिया पहुँचलै चाँद पर किन्तु अहाँ लटकल छी एकेटा डाढ़ि पर। सबके मनमे एकटा विचार हेतै कि आवाज उठाबऽ पड़ैए, आवाज उठाबऽ पड़ैए, किएक बेटी पढ़ि नहि सकैए, बेटी लिख नहि सकैए, बिन भयके बाटपर चलि नहि सकैए। तऽ जहाँ तक हमरा लगैए, घरमे सभे संस्कारी बनि कऽ रहऽवला बेटी किएक गलते दिशामे उड़ान भरै छै? दोष अबै छै समाजपर, परिवार कनै छै। आब तऽ पैसापर लोकके जुबान चलै छै, नीक नीक लोकके ईमान कनै छै, भ्रष्टाचारके आब सदाचार कहै छै। हँ, बहुत बढ़िआँ। चूँकि अहाँ तऽ कमे उमेरसँ लिखऽ लगलियै, लोकके की प्रतिक्रिया रहै जखन अहाँ कविता वाचन करऽ जाइ छियै तऽ अहाँके लोकसभ कहै छै जे आठेमे पढ़ै छलै, नओएमे पढ़ै छै, तऽ लोक की कहैए? सबसँ पहिले हमरा देख कऽ तऽ कोइ नहि कहैए कि हम नओमे पढ़ै छियै। सबसँ पहिले ओना पूछऽवला तऽ इएह पूछैए कि कोन ईयरमे पढ़ै छियै, चाहे ई कोइ नहि कहैए कि कते क्लासमे पढ़ै छियै। लाइक एना पूछैए 11मे पढ़ै छी कि 12मे, कोन फैकल्टी लऽ कऽ पढ़ै छियै। तखन हमरा कहऽमे कनिक अथी लगैत रहैए, तऽ हम हुनका सबके कहै छी कि नहि, हम नाइनेमे पढ़ै छी। तऽ कहै छथिन, नाइनेमे रहिकऽ मतलब साहित्यके तरफ एते हम तऽ तखन हम हुनका सबके कहै छियै कि एजपर डिपेंड नहि पड़ै छै, क्लासपर डिपेंड नहि पड़ै छै, मेन अपन भाव होइके, मेन अपन भाव होइ पड़लै, बस इएह सब। अच्छा, गीतो गबै छियै कि गीत रचना मात्रे करै छियै? गीत रचना करै छियै, गबै छियै। अच्छा, तऽ एकटा गीत सुनाउ। कोन सुनाउ? जे अहाँ अपनो लिखल सुना सकै छी, दोसरोके सुना सकै छी की। अच्छा, एकटा हम मैथिली लिखने छली कि याद अबैया रंग मृदंग हो, याद अबैया रंग मृदंग, हम छली ओतऽ शमशान पर, परदेशमे रहि कऽ आयल छी बाबा चलू ने आब दलान पर, परदेशमे रहि कऽ आयल छी बाबा चलू ने आब दलान पर, कनै छली हम खूनके लोर, कनै छली हम खूनके लोर, विश्वास करू संतान पर, परदेशमे रहि कऽ आयल छी बाबा चलू ने आब दलान पर। परदेशमे रहि कऽ आयल छी बाबा चलू ने आब दलान दलान पर। हेमा, अहाँ जे छै से चूँकि आब साइंस लऽ कऽ पढ़ि रहल छी, 11मे पढ़ि रहल छियै, की बनऽके सोच छै? ओना तऽ हमर सोच छै सी ए करऽके। अच्छा, सी ए पढ़ऽके? हँ। जी। अच्छा। लेकिन साइंस लऽ कऽ एहि दुआरे पढ़ली जे ओना तऽ सी ए कॉमर्स बेस रहितै तऽ ज्यादा ठीक रहितै, लेकिन साइंस लऽ कऽ एहि दुआरे पढ़ै छी कि कखनो काल एम बी बी एस करऽके मन सेहो भऽ जाइए। तऽ साइंस लऽ कऽ पढ़ले रहबै तऽ बादमे बादके बात छै, सी ए करऽके मन हेतै तऽ सी ए तरफ भी जा सकै छी, आ साइंस लऽ कऽ जे पढ़ै छी तऽ एम बी बी एस के तरफ भी जा सकै छी। एगो हमरा सबके मॉडल खबरके चेयरमैन छथिन वीरेंद्र शाह जी, जे मॉडल कॉलेजके सेहो संस्थापक छथिन। तऽ एकटा विद्यार्थी आयल तऽ पुछलकै जे हुनकासँ सलाह लेलकै, तऽ कहलखिन जे मुगल सराय रेलवे स्टेशन छै, एहिठामसँ सब ठामके बस चलै छै, ट्रेन चलै छै, तऽ ताहि दुआरे जे छै से साइंस लऽ कऽ अहाँ यदि 11 12 कऽ लै छी तऽ बादमे जाकऽ ओतऽसँ सबटा द्वार खुजि सकै छै, साइंसो कऽ सकै छै आओर जे हर क्षेत्रमे जा सकै छी। लेकिन कॉमर्स लऽ कऽ यदि अहाँ पढ़ि लेलियै तऽ फेर बादमे जाकऽ जे छै से यदि चाहबै जे मेडिकलमे अहाँ पढ़ी तऽ ओ दिक्कत भऽ जाइ छै। सएह अहूँके छै? जी, हमर पापा कहले छलखिन हेँ जे कॉमर्स लऽ कऽ पढ़ि ले, किएक तऽ तोहर फ्यूचरो छौ सी ए करऽके। लेकिन हम सोचलियै नहि, साइंस लऽ कऽ पढ़बै तऽ ऑलराउंडर रहतै, लेकिन कॉमर्समे रास्ता फेर ब्लॉक भऽ जेतै, एकेटा सी ए ही, किएक तऽ हमरा जतऽ भी जाइके छै टॉप लेवलमे। जी, टॉप लेवलमे जाके छै। अच्छा, ई साइंस सी ए बनऽके सोच छै, मेडिकलमे जाके छै सोच, आ फेर ई साहित्य कतऽसँ चलि अबै छै? ई तऽ बाधा नहि करैए? साहित्य नहि, साइंस साइंस छै। लेकिन साहित्य अपन बात छै, मन के बात मन के बात छै साहित्य। तामस भऽ गेल तैयो निकलि गेल, खुशी भऽ गेल तैयो निकलि गेल। हँ। साइंस में हम दोसर के बात पढ़बै, लेकिन साहित्य में हम अपन बात कहबै। साहित्य हम लिखबै तऽ हमर बात केओ दोसर सुनतै, केओ पढ़तै, लेकिन साइंस में उहे कतऽ कतऽ के लोक सबके बात हमरा पढ़ऽ पड़ैत रहै। नामो सब एहन रहै जे नामो या लाइक न्यूटन, ई सब अपन एनी के नाम रहितै तऽ कनि यादो रहितै, ओनी के नाम सब यादो नहि रहैए। तऽ एनी के तऽ आदमीके ओहि टाइपके बनाबऽ पड़लै ने? एनी के समाजे ओहन नहि छै। किएक तऽ विदेशमे बच्चाके ई एते फ्रीडम छै कि ओ किछो करि सकैए, ओकरा मन हेतै तऽ ओ घरमे नहियो एतै 2 दिन तऽ चलतै, लेकिन अपन सबके समाजमे एते फ्रीडम नहि छै। अच्छा, साइंस लऽ कऽ जे पढ़लियै, ई जे साहित्य लिखै छी, तऽ एहिसँ पढ़ाइमे कोनो प्रभाव नहि पड़ै छै? हमरा नहि पड़ै छै। पूरा दिनके 24 घण्टा थोड़े पढ़ै छै। साइंसमे छै भीड़, ओना तऽ कोनो भी पढ़ाइमे भीड़ छै, मुदा दुनियाके नजरमे साइंस कनि टफ छै। ठीकेमे छै, रिविजन ओकरा करनाइ जरूरी पड़ै छै। 1-2 दिनके रिविजन छुटि जाइ तऽ बहुते पेंडिंगमे चलि अबै छै, ओकरा फेरसँ रिवाइज करऽके टाइम नहि भेटै छै। लेकिन 1 घण्टा एगो विषयके लागि बहुते ज्यादा छै। हम होमवर्क बना लै छियै, इहे बहुते ज्यादा छै। ओहिके बाद एक्स्ट्रा पढ़ली तऽ एक्स्ट्रे चीज पढ़ऽमे हमरा नीक लगै छै, लाइक कथा कविता ई सब। बुकके किताब हम एक बेर पढ़लियै, ओ हमरा लेल काफी पर्याप्त छै। अच्छा, एकटा अहाँ गुनगुनबै छलियै मन्द मन्द मुस्कनिया, ओ एक बेर सुनबितियै, चूँकि ओ एखन बड़ा चर्चित गीत छै मैथिलीके, ताहिके बाद आओर आगाँ बढ़ब। जी धन्यवाद। अहाँ मन्द मन्द मुस्केलहुँ जे, अहाँ मन्द मन्द मुस्केलहुँ जे, मन हारलो पाहुन, मन हारलो पाहुन, मन हारि अहाँ पर जितलहुँ, मन हारि अहाँ पर जितलहुँ ई संसार यौ पाहुन, संसार यौ पाहुन। अहाँ मन्द मन्द मुस्केलहुँ जे, अहाँ मन्द मन्द मुस्केलहुँ जे, मन हारलो पाहुन, मन हारलो पाहुन। बड़ तेज चमक मुखरा पर और सुंदर नयन मकाजर, बड़ तेज चमक मुखरा पर और सुंदर नयन मकाजर, अहाँ रखलो पैर जो मिथिला पर, अहाँ रखलो पैर जे मिथिलामे, उजियार यौ पाहुन, उजियार यौ पाहुन। अहाँ मन्द मन्द मुस्केलहुँ जे, अहाँ मन्द मन्द मुस्केलहुँ जे, मन हारलहुँ पाहुन, मन हारलहुँ पाहुन। सीताके भेल स्वयंवर, छल बड़का बड़का धुरन्धर, सीताके भेल स्वयंवर, छल बड़का बड़का धुरन्धर, शिव धनुष उठाए कहाँ जे, शिव धनुष उठाए कहाँ, बनलो परिवार यौ पाहुन, परिवार यौ पाहुन। अहाँ मन्द मन्द मुस्केलहुँ जे, अहाँ मन्द मन्द मुस्केलहुँ जे, मन हारलो पाहुन, मन हारलो पाहुन। जो मिथिला भेल ससुरारी, स्वागतमे भेटत गारी, जो मिथिला भेल ससुरारी, स्वागतमे मिलत गारी, और खूब मिलत परिछनमे, और खूब मिलत परिछनमे, दुलार यौ पाहुन, दुलार यौ पाहुन। हाँ हाँ मन्द मन्द मुस्केलहुँ जे, मन हारलहुँ पाहुन, मन हारलहुँ पाहुन। धन्यवाद। एते सुन्दर गीत केना गाबि लै छी? ओकरो प्रैक्टिस करैत रहै छी की नहि? जखन हम पढ़ैत रहै छियै तऽ एक हाथसँ लिखली, एहि हाथसँ हाथ एना एना केली आ मुँहसँ गीत गेली। माने पढ़ऽ कालमे गीतो गबैत रहलहुँ आ कानसँ सुनैत रहली गीत। लेकिन बहुतो घरमे तऽ एहनो देखल गेल छै जे गार्जियन सब तऽ जे छै जखने गीत गाबऽ लागल, गीत सुनऽ लागल, तऽ खाली कहत पढ़ पढ़ पढ़। अहाँके माय बाबूके की कहब छै? आइ तक हमर माय बाबू कहियो नहि कहले छल जे होमवर्क बनो। शायद हमरा बुझाइए जे हमर माय बाबूके विश्वास हेतै कि हम नहियो कहबै तऽ हमर बच्चा सब पढ़ि लेत। हमरा घरमे हम 4 बहिन छी, हमर एकटा छोट भाय छै, तऽ सब सबके पढ़ै छै आ नीक जगहसँ पढ़ै छै। अच्छा, ताहि दुआरे गार्जियनके कोनो एहि सबसँ दिक्कत नहि छै? नहि। आ गीत गीत गेनाइ कोनो खराब बात नहि छै, ठीके छै। अच्छा। आ घरमे पप्पा तऽ नहि रहै छथिन, मम्मी कहियो काल रहै छथिन। आब कहला ओहो नौकरिहार छथिन की नहि? हमर बलवामे दोकान छै, श्रीमान एंड श्रीमती वस्त्रालय कहिके। तऽ पहिला खाली पप्पा रहै छलखिन हँ, आब मम्मियो पप्पाके साथे चलि जाइ छथिन। तऽ अहाँ सब सब जनकपुरे, सब बहिन भाय सब? जी, सब जनकपुरे एते पढ़ै छै। सब पढ़ लिखऽके उद्देश्यसँ एतऽ रहै छै। जी, एहिठाम अस्मिता, अहाँके मम्मी पप्पा ईसब जे छै से जखन अहाँ गीत गबै छियै, गीत लिखै छियै, कार्यक्रम साहित्यिक कार्यक्रम सबमे जाइ छियै, तऽ हुनकर की प्रतिक्रिया रहै छै? ओ सब सहयोग करै छथिन कि ओ कहै छै पढ़ पढ़ पढ़? नहि, सब हमरा सपोर्ट करै छथिन। आब ओना पढ़ाइ लिखाइके बात छै तऽ कोनो भी गार्जियन कहबे करै छथिन कि पहिला पढ़ाइ, प्रथममे पहिला पढ़ाइ आओर ताहिके बाद ओतेमे ईसब, तऽ से कहै छथिन। लेकिन आब अपन जेना हमरा लगै हवऽ कि हम एहि क्षेत्रमे हम बहुत आगाँ बढ़ि सकै छी, जेना हमरा अपना कोन क्षेत्रमे? साहित्यके क्षेत्रमे। जेना हमरा गड फीलिंग लगैए कि हम बहुत आगाँ बढ़ि सकै छी, ताहि लागि हम 90% फोकस हम साहित्यके तरफ साहित्य। अहाँके एम की? ओना हमर एम तऽ एकटा रैपर बनऽके यऽ। अच्छा, ई लेकिन रैपर की भेलै? रैपर, रैपर मतलब जेनाकि अपन मनके भड़ास ने एकटा बीट पर निकलनाइ। अच्छा, हँ। एकटा बीट बजतै आओर अहाँ अपन मनके भड़ास निकालबै, जेना तक हमरा लगै एकरा रैपर कहै छै। अच्छा, एकटा सुना दैती तकर बाद। हँ। अच्छा, किएक नहि। अखन हम कुछ दिन आगा, मतलब कनि देर आगा छली कहने कि एकटा हम कविता सुनेलियै, तऽ ओकरे हम आब रैपके तहत ही सुना रहल छी। हमर ई रैप समाज पर आधारित अछि, समाजके सोच पर आधारित अछि, जे एकटा कुरीतिके परम्परा बनाकऽ गलत आब धारणामे जी रहल अछि, जकरा हम किछु एना कऽ कहै छी। रे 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 रे, सुन न रे, समाज हमर साला केहन सोचमे भटकल है। जाति कहै श्रेष्ठ, किन्तु अछोप सोचमे अटकल है। हम श्रेष्ठ छी ने जातिसँ श्रेष्ठ, लेकिन सोचसँ अछोप छै। जेहन सेह रिवाज बना कऽ समसामयिक घटनाके तू कहने दे प्रकोप छै, तब बने बुझलियै तू सोचसँ अछोप छै। कुत्ता नरिया साला तू हैवान छै, फ्यूचर काला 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 काला, साला तू शैतान छै। धर्मके लड़ाइमे कर्म बिसरले, मददके बारीमे मर्म बिसरले। बदल न पर सोच, जाति नहि होइ छै अछोप यार, दुनिया पहुँचलै चाँद पर, तू लटकल छै एकटा डाँटि पर। हम कोन सा गलत कहै छी? घरमे सभे संस्कारी बनि कऽ रहऽवला बेटी गलते दिशामे उड़ान भरै छै। दोष अबै छै समाज पर, परिवार कनै छै। आब तऽ पैसा पर लोकके जुबान चलै छै यार, नीक नीक लोकके ईमान कनै छै। भ्रष्टाचारके आब सदाचार कहै छै या। वाह, बहुत बढ़िआँ, बहुत बढ़िआँ। अच्छा अस्मिता, पढ़ाइ कते काल पढ़ै छियै अहाँके? चूँकि आब 9 कक्षामे चलि गेलै, आब अहाँके एस सी के एग्जाम 1 सालके बाद हेतै, ओहिके तैयारीके लेल कते काल पढ़ै छियै? ओना हमर एग्जैक्ट टाइम नहि तोकल रहैए। जखन इसकुलसँ अबै छियै तऽ ओना 4 बाजि जाइ छै, तऽ 4 बजेसँ लऽ कऽ एना 6 बजे तक पढ़ै छियै, बीच बीचमे अपन। इसकुल भोरसँ लऽ कऽ 4 बजे तक चलै छै? नहि नहि नहि, इसकुल 1 बजे तक चलै छै, लेकिन इसकुलसँ 1 बजे अबै छियै तऽ एना रेस्ट सब करिते करिते 4 बाजि जाइ छै। तऽ 4 बजेसँ लऽ कऽ 6 बजे तक लए एना बीचमे पढ़ै छियै। बीच बीचमे अपन साहित्य सेहो लिखली आ पढ़ितो रहै छियै, पढ़ै छियै। अच्छा, ई मतलब कार्यक्रम लाइक सबमे जाइ छियै तऽ ओहिपर प्रभाव तऽ पड़ैत हेतै? कार्यक्रम सबमे पढ़ाइमे प्रभाव पड़ैए कि नहि पड़ैए? प्रभाव तऽ पड़ै छै, लेकिन मैनेज भऽ जाइ छै। मैनेज भऽ जाइ छै। जब जे फाइनल एग्जाम अबै छै तऽ सब मैनेज भऽ जाइ छै। अच्छा, फाइनलमे, फाइनल एग्जाम करै छी तखन सब जी जान लगा देलियै ओहिमे? नहि, फाइनलमे एना होइ छै ने कि अपनो एकटा डर रहै छै कि की होय, तऽ तखन सब मैनेज कऽ लै छियै। सर सब की कहै छथिन? एहि लाइन सबमे छी तऽ सरोके तऽ कोनो प्रतिक्रिया हेतै? नहि, जेना इसकुलोमे एकटा सबसँ अलग आइडेंटिटी अछि जेना। जी, हम हेमाके सेहो देखने छलियै, हाथमे अहाँ एकटा कविता रखने छलहुँ हेँ, बहुत पहिने अहाँ लिखने रहियै, ओ कोन कविता छलै? ई समाजे पे आधारित छलै। जे लड़की सबके कनि अभी नारी बेटी सब पर जे सोच गलत अभी तक खैर ओहन नहि छै, पहिला रहै, हमरा एहन किछो नहि छै, लेकिन एना होइ छै ने कि दोसरके दुःख अपन लगैत रहै छै, तऽ तहिना नारी पर के कोनो भी प्रतिक्रिया हमरा नहि नीक लगैत रहैए, तऽ बेसी हम लिखैत रहै मने छी। नारीके जे लोक आलोचना करै छै, चाहे नारीके जे छै से नीचा देखाबऽके प्रयास करै छै, से अहाँके नहि पसन्द अइ? हमरा कनिको पसन्द नहि, नारिएके नहि, पुरुषोके। जे आब पुरुषोके नहि कहै छै कि रोजगार नहि छै, बेरोजगार बैठल छै, इहो सब हमरा नहि नीक लगै छै। ओकर मैटर छै, एहिके समाज आ आदमीके जे मिलबैत रहै छै ने आदमी मने सब। सम्मान होबक चाही, जकरा जे सम्मानके हकदार छै तकर सम्मान होबक चाही, अपमान कखनो नहि करबाक चाही। समय परिस्थितिके कारणसँ ऊपर नीचा कहियो कालके होइ छै, सएह कहबै? हँ, सएह, ई नहि होबाक चाही। एना होइत रहै छै तऽ हमरा अपने भीतरे दोसर रङ्गके लगैत रहै। आ जखन हम लिखऽ लए बैठैत रहै छी तऽ हमरा दिमागमे नहि पता किएक पर नारिये दिमागमे चलि अबैत रहैए। आ ई शुरुआतेके जे लिखले रही तऽ शुरुआतमे तऽ आरो खाली इएह अबै कि तऽ अपन मिथिला अबै या तऽ नारी अबै, दुइएटा, तऽ इहे टॉपिक पर तऽ होइ छै। सुनाउ। ई तऽ ओना हमरा यादो छै कनि कनि, बीच बहुते दिन भऽ गेल छै तऽ बिसरि गेल छै। जो हम छोट छली तऽ कनिया पुतरी खेलै छली, छोट छली तऽ कनिया पुतरी खेलै छली, कनि जोरसँ, हँ। सामाजिक भेदभाव आ सभटा काजसँ निश्चिन्त रहै छली। जो हम छोट छली तऽ कनिया पुतरी खेलै छली, सामाजिक भेदभाव आ सभटा काजसँ निश्चिन्त रहै छली। आब बढ़लहुँ तऽ घरक काजमे झोकले छी। जो आब बढ़लहुँ तऽ घरक काजमे झोकले छी, आ जँ कहै छी हम आगू बढ़ब तऽ अहेँ सब रोकले छी। एतेक नहि बोला, बड़का सब जे कहै छौ सेहे करा। बेटी, एतेक नहि बोला, बड़का सब जे कहै छौ सेहे करा। एना नहि चला, अपन संस्कारी नहि अछि। अभियो ओहे सभ्यता संस्कारके रटने छी। यौ अभियो उहे सभ्यता संस्कारके रटने छी आ जँ कहै छी हम आगू बढ़ब तऽ अहेँ सब रोकने छी। हे फल्लाँके बेटी एहन आ चिल्लाँके बेटी ओहन, किछु करऽसँ पहिनहि एतेक न्यूज रिपोर्ट। हे फल्लाँके बेटी एहन आ चिल्लाँके बेटी एहन, किछु करऽसँ पहिनहि एतेक न्यूज रिपोर्ट। आ डेग बढ़बै छी आगू तऽ आङ्गुर उठबै छी, जँ हम डेग बढ़बै छी आगू तऽ आङ्गुर उठबै छी आ जँ कहै छी हम आगू बढ़ब तऽ अहेँ सब रोकने छी। बेटी एना नहि करा इज्जत चलि जायत, बेटी एना नहि करा इज्जत चलि जायत, ओना नहि करा समाजमे मुँह देखाओल नहि जायत। कखनो बापक पगड़ी तऽ कखनो समाजक इज्जत, कखनो बापक पगड़ी तऽ कखनो समाजक इज्जतके नामसँ टोकने छी आ जँ कहै छी हम आगू बढ़ब तऽ अहेँ सब रोकने छी, अहेँ सब रोकने छी। बहुत बढ़िआँ। चूँकि महिला जखन अबै छै तखन एकटा आओर बात अबैत रहै छै, भानस करऽ अबैए कि नहि। 9 कक्षाके बच्चा जखन मञ्चपर जाइ छै तऽ अहाँके एकदम हजारो दर्शक जे छै से कहऽ लगै छै जे अस्मिता अस्मिता अस्मिताके कविता सुनऽके लेल एकदम रहै छै, गीत सुनऽके लेल रहै छै। भानस तानस बनाबऽ अबै छै कि नहि? जी अबै छै। अच्छा, की सब बना सकै छियै? हँ, जे कहू। भात दालि तरकारी तरुआ? हँ, ओ सब अबै। अच्छा, भोजन पसिन कथी करै छियै? ओना हम शाकाहारी छी। अच्छा, माछ मांस नहि खाइ छियै? जी नहि। अच्छा। तऽ हमरा शाकाहारिए खाना सब नीक लगैया। घरमे सबगोटे शाकाहारी छी कि अहाँ मात्र? नहि, हम आओर पापा शाकाहारी छथिन, बाकी मम्मी आओर भाइ मांसाहारी छथिन। मांसाहारी। जी। अच्छा, इहे प्रश्न हमरा हेमा अहाँसँ पूछी, अहाँ की सब बनबै छियै भोजनमे? हमहूँ शाकाहारी छी। अहूँ शाकाहारी छियै? दूटा शाकाहारी अहाँ मांसाहारी भऽ गेल छियै। लेकिन जे किछु शाकाहारी छी, भोजन की सब बना सकै छियै? सब चीज। रातिके खाना हम घरके हमही बनबै छी। अच्छा, की सब बनबै छी राति खन कऽ? रोटी? बेसी रोटी बनबै छी हमरा घरमे। बाकी केओ तऽ भातो खा लै छै, पप्पो भात खा लै छथिन, लेकिन मम्मीके रोटिए चाही। भात जाहि दिन बना दैत रहै छै ताहि दिन मम्मी कहैत रहै छथिन कि पेटे नहि भरल। तऽ मम्मियो सब तऽ थाकि अबै छथिन तऽ ए तऽ मने ओ बलबा जाइ छथिन आ सब दिन साँझमे अबै छथिन? जी। 10 बजे दिस जाइ छथिन आ 8 8:30 बजे दिस रातिकऽ चलि अबै छथिन सब दिन। अच्छा, सब दिन साँझ खन कऽ चलि अबै छथिन। अच्छा, आओर तरकारी सबमे की सब बनबऽ अबैए? तरकारी सबमे सब चीजके बनबऽ अबै छै। आ पहिला तऽ ओना हम खाली घरके नॉर्मल खाना बनबै छलियै, आब कहियो कालके गेस्टोवला बना लै छियै या कोनो पाबनि तिहार ओहो सब बना लै अच्छा छियै। पाबनि तिहारमे पिरुकिया, खजूर, मलपुआ ई सब बनाबऽ अबै छै कि नहि? नहि, ई सब तऽ ओते नहि बनबऽ अबै छै, लेकिन मम्मीके जोरे जोरे बनबै छै। अच्छा, संगमे पूरी रहै सब छै। बना लै छियै, पूरी खीर ई सब बना लै छियै, बट ई पिरुकिया ई सब ओते नहि अबै छै। अच्छा, अच्छा, दालि पिट्ठी खेने छी आ बनाबऽ अबैए? दालि पिट्ठी एतऽके मिथिलाके एकदम बहुत बड़का परिकार छै। खैने छी, दालि पिट्ठी खैने छी। अच्छा। आ बनबो अबै है, कनि मनि गलती भऽ जाइत होतै तऽ मम्मी रहै छथिन तऽ मात्रे बनबै। सहयोग कऽ दै छै मम्मी। आँय, एकटा आओर कोनो गीत छै ताहिके बाद आगाँ बढ़ी? गीत अभी एगो पेंडिंग मे छै, लिखते छियै। अच्छा, आधा लिखने छी? मात्रे छै। दोसरके सेहो गायल मैथिली कोनो छै? दोसरके गायल छै, मैथिली तऽ बहुते गीत छै। अच्छा, तऽ सुनबियौ। हँ, कोन सुनाउ? आ जे जे सुनाउ, जे अहाँके पसन्द अइ से सुनाउ। हँ। छोड़ि दिअ हम कोना अहाँके, छोड़ि रहब हम कोना अहाँके, कहू की करब हम कोना जियब हम, संग बिनु अहाँके कोना मरब हम, कतऽ जाइ छी नवल किशोर यौ, संग लेने चलू हमरो, कतऽ जाइ छी नवल किशोर यौ, संग लेने चलू हमरो, अहाँ संग बनि प्राण रहब हम, बनि कऽ इजोरिया चान रहब हम, मान रहब अभिमान रहब हम, राति दिवस दिन भोर यौ, संग लेने चलू हमरो, कतऽ जाइ छी नवल किशोर यौ, संग लेने चलू भऽ गेल। आ एहिठाम अहाँके अस्मिता से छथि। अस्मिता, अपन लिखल बाहक सो दोसरोके गीत गुनगुनाबैत रहै छी की छै? ओना तऽ सबसँ पहिले हम दोसरके गीत सब नहि गाबऽ चाहैत रहै छी, किएक तऽ हम अपन आइडेंटिटी बनाबऽ चाहै छी। ओना अबैए, ओना कहबै तऽ पर्दाके पाछाँ गबै छी, लेकिन जब जे पर्दाके आगाँके बात अबै छै तऽ ओतऽ हम अच्छा, अहाँके सबसँ पसन्दीदा गीत कोन छै जे गबैत रहै छी? ओना हमर ये छी हमर जनकपुर। अच्छा, ओ एक बेर सुना दियौ कनि। नमन करी एहि माटिके हम जे गर्भमे रखलनि सीताके, जनक जतऽ छथि हर चलौने धरती परम पुनीताके। नमन करी एहि माटिके हम जे गर्भमे रखलनि सीताके, जनक जतऽ छथि हर चलौने धरती परम पुनीताके। एहि धरतीसँ सटल जेना हम, एहि धरतीसँ सटल जेना हम चुट्टी आर मधु, यही छी हमर जनकपुर, ई सीताके जनकपुर, ई जनकक गाम जनकपुर, ई हमर अहाँके जनकपुर। हँ, बहुत बढ़िआँ। ई कोन सन्दर्भके लिखल जे गीत से किछु बुझल अइ? कोन सन्दर्भके? सुनील मल्लिक जी द्वारा लिखल गेल छै। नहि, लिखल तऽ रमेश रंजन जी छथिन, गेने छथिन सुनील। जी, सॉरी सॉरी जी, ओ लिखने छथिन। ई गंगा आरतीमे के लेल लिखल गेल छै। ई जनकपुर गानके रूपमे, जे जनकपुरके पहचानके रूपमे ई लिखल गीत छै, आ एकर सन्दर्भ रहै जे गंगा आरती जखन शुरू भेलै ताहिमे गंगा सागरके लेल ओ लिखल गेल रहै। हँ, से तऽ हमरा नहि बुझल छै। अच्छा, अहाँ ब्लॉग सब सेहो बनबैत रहै छियै? कएटा एखन धरि ब्लॉग बनेने छी? अखन तऽ हम यूट्यूब पर 1-2 महीनासँ एक्टिव रहै छी। अखन ओना कहबै तऽ 3-4टा ब्लॉग बनेने छी। अच्छा, ओ ब्लॉग कते कालमे बना लै छियै? ब्लॉग लाइक जेना कतहु गेली तऽ आब अपना घरेसँ लऽ कऽ मतलब जाहि ठामपर जाइ छी, तऽ आब ओतऽ जते दिन तक लए रहै छी तते दिन तक लऽ के जे मेन मेन सीन होइ छै तकरा सबके कैप्चर कऽ कऽ एडिट कऽ कऽ ताहिके बाद। अपने एडिट वगैरह सब कऽ लै छियै मोबाइलमे? जी। अच्छा, कोन सॉफ्टवेयरसँ करै छियै? हम कैपकटसँ। अच्छा, ओहिसँ कऽ लै छियै। कते कालमे लगै छै ओकरा एडिट वगैरह करऽमे? ओना आब ब्लॉगपर डिपेंड पड़ै छै, कोनो बड़का छै तऽ ज्यादा टाइम लगै छै, कोनो छोट रहै छै ताहिमे कम टाइम लगै छै। हम अहाँके यूट्यूबमे देखने छलहुँ दूटा, गंगा सागरके एकटा देखलहुँ आ एकटा नानी गाम जा रहल छी अहाँ। जी, तऽ ओ ब्लॉग सब हमरा एडिट करऽमे 1 सँ 2 घण्टा लागल छै। 1 सँ 2 घण्टा? जी। अच्छा, एहिठाम हेमा सेहो छथि। हेमा, अहाँ ब्लॉग वगैरह दिस ध्यान छै कि आब ओतेक टाइम नहि मिल रहल छै, लेखन आ पढ़ाइ बस? हमरा मोबाइलके बारेमे नहि पूछू। मोबाइल बहुत कम चलबै छियै? एकदम एकदम कम। ओहो जे चलबै छी तऽ पापावला मोबाइल, कखनो काल पढ़ाइएके सर्च करऽ ला बस, ओहिसँ एक्स्ट्रा किछु नहि। लेकिन कवि गोष्ठी, कथा गोष्ठी सबमे तऽ अहाँके पत्रकारे जकाँ वीडियो खींचैत सेहो देखैत रहै छी। वीडियो बस वीडियो बना लै छै। अच्छा, ओ संगी सबके रहै छी तऽ ओ कहलक जे हमरो खींच दे, हमरो खींच दे, ताहि दुआरे कि केना अहाँके मोबाइल बढ़िआँ अइ तहूके कारणसँ? नहि, ओ दोसरेके मोबाइलके बस घीचऽके रहै छै तऽ घीच दै छै। ओना हमरा मोबाइलके किछो चलबहो नहि अबैए, आ मोबाइल 10 तक तऽ पापा चलबो नहि, छुओ नहि दै छलखिन हेँ, किएक तऽ आब हमरा टाइमो नहिए रहै छै पढ़ाइमे। अच्छा, अहाँके तऽ हम ई देखलहुँ, जेना खींचैत रहै छी, जेना पत्रकार खींचैत रहै छी तहिना एकदम कॉन्फिडेंसके साथ अहाँ ओतऽ जाकऽ खींचैत रहै छी। हमरा सबके अगल बगलमे तऽ कहियो उम्हरो दिस ध्यान तऽ नहि छै जे सी ए पढ़लाके बादो कते आदमी पत्रकार बनल छै? हमरा कखनो काल मतलब हमर मन एक ठाममे स्थिर नहि रहै छै। ई बात मम्मियो कहैत रहै छथिन जे तोहर मन बहुते उड़ैत रहै छै। कहियो कालके होइत रहै जे पत्रकारो बनि सकै छी, लेकिन ओ सी ए पढ़लाके बाद, इंजीनियरिंग केलाके बाद सेहो लोक मेडिकलमे गेलाके बादो पत्रकार बनि रहल छै। चूँकि बीट सब होइ छै, मेडिकलके बीट होइ छै, अर्थके बीट रहल, फल्लाँ रहल, तऽ ओहि सबमे तऽ विज्ञ चाही। डिग्री एगो दोसर बात छै। हँ हँ डिग्री, हम सी ए के डिग्री लेबऽके कारण एकटा छै जे हम एगो घटना याद आबि गेल। बहुते छोट रही ने, तऽ सुनने रही कतहुसँ कि पापाके कहले रहै कि, मतलब हमर पापाके तऽ 4टा बेटी छै, तऽ केओ कहले रहै, तोरा तऽ कंधो देबऽवला केओ नहि रहतौ। ई बात सब कखनो काल कनाइयो जाइत रहै जे अपन सबके समाज मतलब ओना कहै छै कि 21वां शताब्दीमे छै, लेकिन बेटाके लेल लोक झुट्ठेके ललाइत रहै छै, आ ओ बेटा चलि गेल अरब कतार छै, नहि पढ़लक तऽ बस। शायद बेटेके एक लालचेके वजहसँ हमर पापाके तऽ आइ 4टा बेटी छै, नहि तऽ कनिके रहितै। आ एहि महँगाइमे 5टा बच्चाके पालब कते कठिन छै। कते कठिन छै से हमहूँ बुझि सकै छी, सबके बुझि सकै छी। लेकिन एहिमे दोष हमर पापाके नहि छै, नहि मम्मीके छै, किएक तऽ पप्पा मम्मी अपना लागि नहि, हमरा जेना बुझाइत रहै समाजेके लेल बेटा बेटा लेले छै। हँ हँ एकदम एकदम। लेकिन समाजके ई बुझऽके चाही जे बेटा बेटी आब जे छै जे छै। हँ, ओहिमे कोनो समाज एते टॉर्चर देबऽ लगै छै जे नहि होबाके चाही, जेना जिए नहि देतै। तऽ तहिए हमर सोच एलै जे कन्धा देबऽवला रहै नहि रहै से बातके बात छै, लेकिन काम तऽ हम एहन करब जे हमरा गाँवमे कोनो महिलाके तऽ बाते छोड़ू, कोनो पुरुष नहि केले हइ। तऽ हमरा जेना लगैए कि आब तऽ अभी हम 11मे छी, तऽ MBBS या किछु करैमे कमसँ कम 7-8 साल लागत। तऽ ताले धरिमे हमरा गाँवमे लड़का सबके दिमागमे सोचमे आबि सकैए जे MBBS करऽके छै, लेकिन CA सोच आबऽमे कनि बहुते टाइम लगतै। ताहि दुआरे हमरा डिग्री CA के चाही कोनो भी कीमतमे, ताकि हम ई कहि सकी जे हम आइ ई छी जे हमरा गाँवमे केओ नहि छै। आ बादके कामके बाद तऽ ओ इंटरेस्टके हिसाबसँ बादमे चेंज होइत रहतै, लेकिन CA पहिने बनऽके छै। वाह, बहुत बढ़िआँ बात। आ बहुतो दर्शक अहाँके देखैत हेथिन जे हेमा शाहके जे एकटा जुनून छै जे हम किछु बनिकऽ देखायब, आ से सोचके सङ्ग ओ CA बनऽके सपना देखने छथिन। तहिना साहित्य रचना, मनके बात बाहर आनऽके, खुशी भऽ गेलहुँ तैयो किछु लिख लेलहुँ, दुखी भऽ गेलहुँ तैयो किछु लिखू, आ सुखी दुखी किछु नहि छी तैयो लिख देलहुँ। तऽ से ओ सोचै छै जे मनके बात बाहर निकालऽके लेल किताब नहि चाही, मनके बात निकालऽके लेल कॉपी कलम चाही, आ कॉपियो कलम नहि तऽ मनमे किछु उछल कूद होअ पड़लै तखन हम अहाँके लिखै छी। आ इएह छै अस्मिताके सेहो। अस्मिता, आओर किछु कहबै अन्तमे? आओर हम की कहू, की कहबै जे ई लेखन काज जारिए रहतै, अहूँके किछु कऽ के देखाबऽके छै, एकटा संकल्प तऽ छै जीवनमे। जी, ओना अखन बात करी जब रैपरके जनकपुरमे, जहाँ तक हमरा लगैए कोइ फीमेल रैपर नहि यऽ। तऽ आब जे ई 5-6 महीनामे होइ चाहे 1 सालमे होइ, हमर रैप आबि रहल छै, तऽ हमरो मोन होइए कि किछु यूनिक करी। तऽ जहाँ तक हम देखली तऽ हमरा फीमेल रैपर कोइ नहि भेटल जनकपुरमे, तऽ हमरा लागल कि हँ, हम बनब फीमेल रैपर, जनकपुरके फर्स्ट फीमेल रैपर हमरा बनऽके यऽ। ई जुनून लऽ कऽ हम अभी चलि रहल छी। अहाँ दुनू गोटे मॉडल खबरके लेल अमूल्य समय देलहुँ। अहाँ दुनू गोटेके सपना पूरा हुए आ जनकपुरमे एकटा अलग हेमा शाहके लोक एना कऽ कऽ उठिके देखै, तहिना अस्मिताके एना कऽ कऽ देखै, से हमरो सबके चाहना अइ। एहि सङ्गे मॉडल खबरके लेल अमूल्य समय देलहुँ ताहिके लेल अहूँके धन्यवाद। धन्यवाद। आ हेमा, अहूँके धन्यवाद। जी, अपनहुके धन्यवाद। आ अपने दुनू गोटेके पुनः धन्यवाद दैत मॉडल खबर मॉडल संवादसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।